पवित्र शास्त्र आध्यात्मिक मार्गदर्शनक प्रस्तावक संग्रहण के रूप में परिपूर्ण अछि। हुनक उद्देश्य सभ मानव इतिहास में परमेश्वरक योजना आ हुनक उद्देश्य के प्रकट करय के अछि। तहन पौलुस कहै छथि, सारी पवित्र शास्त्र परमेश्वर के प्रेरणा सँ रचल गेल अछि आ सिखाबऽ के लेल, ताड़ना देबऽ के लेल, सुधारऽ के लेल आ धर्म के शिक्षा के देबऽ के लेल उपयोगी अछि। मुदा जे केओ परमेश्वर के अछि वएह नीक रहथि आ सभ नीक काजऽ के लेल सुसज्जित छी। आ आशक इजोत कार्यक्रम के यैह लक्ष्य अछि कि ई सभ बातऽ मे अहाँ सभ के दिशा निर्देश दियौक। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम सँ कऽ रहल छी। आजुक दिन हमरा सब देखब इफिसियोक पोथी तकर 2 अध्याय 19 पद सँ लऽ कऽ 22 पद क। एहिठाम एहि तरह बतायल गेल अछि कि बनावटक के अर्थ की होइत अछि। आजुक अध्ययन में हमरा सब देखब जे बनावटक के अर्थ की होइत अछि, एकर मूल्यांकन आर एकर विश्लेषण आ एहि बातक बुझनाइ हमरा सभक लेल बड़ जरूरी अछि, किएक तऽ बनावट खाली घरे टाक नहि, मुदा जिनगीक बनावट, कलीसियाक बनावट आर स्वयंके सम्हारैके स्थिति तकरो बनावट कहल जाइत अछि। एहि हिसाबे एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि इफिसियोक पोथी तकर 2 अध्याय 19 आर 20 पद एहि तरह कहैत अछि, जँ अहाँक लग पवित्र पोथी बाइबिल अछि तऽ अहाँ हमरा संगे देखियौ, तें अब अहाँ विदेशी आर यात्री नहि रहलहुँ हेँ, मुदा पवित्र लोकक संगी, स्वदेशी आर परमेश्वरक परिवारक के भऽ गेलहुँ हेँ। अहाँ प्रेरित सबके आर भविष्यवक्ताक नेव पर जिनक कोनाक पाथर मसीह यीशु स्वयं थिकाह बनावल गेलहुँ हेँ। एहिठाम साधु पॉल हुनका सभक ओहि स्थितिके बता रहल छथि जाहि स्थितिमे ओ सब पहिने छलाह, मुदा अब ओ सब ओहि स्थितिमे नहि छथिन। ओ हुनका बता रहल छथि कि पहिने तऽ अहाँ जरूर मुसाफिर छलहुँ, पहिने तऽ जरूर अहाँ मसीहके लोक नहि छलहुँ हेँ, मुदा अब अहाँ सब मसीहके लोक भऽ गेलहुँ हेँ, तैँ आब अहाँ एहि कलीसियाके सदस्य थिकहुँ हेँ। एहि रीतिसँ हमरा लोकनि देखैत छी कि संत पौलुस ओहि बातके प्रक्रियात्मक अध्ययन के एहिठाम बता रहल छथिन। पौलुस गैर यहूदी सभक स्मरण दिया रहल छथि जे अहाँ सब तऽ पहिने मसीहके नहि छलहुँ हेँ, मुदा आब भऽ गेल छी आ हुनक वर्तमानक स्थिति प्रभुमे बड मजबूत सेहो छनि। एहि बातसँ पौलुसके बड प्रसन्नता भऽ रहलनि। एहिठाम संत पौलुस ओहिठामके अर्थात इफिसियोके कलीसियाके जतेक गैर यहूदी सब लोक छलाह हुनका सबके बता रहल छथि कि अहाँ सब अब मसीहमे मजबूत भऽ गेल छी, अर्थात अहाँ सभक वर्तमान स्थिति लगातार निरंतर प्रभु यीशु मसीहमे मजबूत भेल जा रहल छनि। आब ओ सब तऽ अन्य मसीही लोकक जकाँ मसीही संतक श्रेणीमे आबि गेल छथि। एहिठाम संत शब्द पुरान नियमक संतक दिस इशारा नहि करैत अछि। गैर यहूदी संत सब आब सामान्य मसीही संत भऽ गेल छथि आ हुनक स्थिति हुनके समझक जकाँ भऽ गेल छनि। पुरान नियममे दाऊदक परमेश्वर अपन मनक मनुखक संज्ञा देने छलखिन। दोसर सामुएलक पोथी तकर 7 अध्याय आ तकर 8 पदमे एहि बातक अहाँ देख सकैत छी। आ मूसाक लेल सेहो परमेश्वर एकटा शब्दक कहैत छथि, हमर सेवक मूसा। अर्थात गिनतीक पोथीमे अहाँ एहि बातक देख सकैत छी 12 अध्यायके 7 पदमे एहि बातक वृत्तांत ओतऽ भेटैत अछि। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि पुरना नियमके कालमे जे संज्ञा संत लोकक रहनि, जे स्थिति हुनका सभक रहनि, ओ स्थिति आब नवा नियमक कालमे नहि छैक। जे केओ प्रभु यीशु मसीहके ऊपर विश्वास करैत छथि, हुनका अपन उद्धारकर्ताके रूपमे ग्रहण करैत छथि, ओ मसीहके संत भऽ गेलाह। एहि बातक ज्ञान एहिठाम संत पौलुस सबके दऽ रहल छथि, अहाँके वा हमरा। अर्थात अहूँ संतक श्रेणीमे आबि सकलहुँ हेँ। जँ अहाँ यीशु मसीह पर विश्वास राखैत छी। आब अहाँक सम्बन्ध सांसारिक यरूशलेमसँ नहि अछि, मुदा स्वर्गीय यरूशलेमसँ अछि। अर्थात तहन अहाँ स्वर्गीय नागरिकता प्राप्त कऽ लेलहुँ हेँ, अर्थात आब अहाँ स्वर्गक नागरिक भऽ सकैत छी, अर्थात अहाँ भऽ गेलहुँ हेँ। फिलिपियोक पोथी तकर 3 अध्याय आ तकर 20 पद मे एहि बातक बतायल गेल अछि। आब हमरा सब सामान्य नागरिक बनि गेल छी परमेश्वरक दरबारके। ध्यान दियौक, आब हमरा सब एकटा सामान्य नागरिक भऽ गेलहुँ हेँ परमेश्वरक दरबारके। हमरा सभक अपन नगरी स्वर्गमे अछि, ओहि नगरीक नाम, ओहि देशक नाम सियोन अछि। ई बात प्रेरितक पोथीमे हमरा लोकनि देखै छी, किएक तऽ प्रेरितक नेव एहि बातक ऊपर धरल गेल रहनि कि ओ सब अब एहि संसारक लोक नहि, मुदा ओ सब अब परमेश्वरक नगरीक लोक भऽ गेल छथि। प्रेरितक काज तकर 2 अध्याय आ तकर 42 पदमे एहि बातक अभिव्यक्ति मिलैत अछि। आ एहि तरहक बातक तऽ इएह बतायल जा सकै छै जे लोकसभ अपन महिमाके प्रभु यीशु मसीहमे सन्निहित कऽ कऽ देखै छथिन। यह बात आजुक परिप्रेक्ष्यमे सेहो बड व्याख्यात्मक अछि जे भविष्यवक्ताके विषयमे पद 20 मे बड विस्तारक साथ लिखल गेल अछि। तहन ई की सब पुरान नियमक भविष्यवक्ताके विषयमे लिखल गेल अछि? की नवा नियमक भविष्यवक्ताके रूपमे लिखल गेल अछि? किएक तऽ भविष्यवक्ता सब तऽ सामान्य श्रेणीमे आबैत छथि। ओ किएक ने नवा नियमक रहैक बा पुरना नियमके? भविष्यवक्ता आ नवा नियमक कालमे प्रेरित सब अपन अपन भविष्यवक्ताके प्रेरितक रूपमे देखने रहथि जे यीशुके प्रकाशनक बताबैत अछि। आर ई कथा अहाँके जिंदगीके लेल बा हमरा जिंदगीके लेल बड कारगर साबित होइत अछि। आ एहि बातक अहाँ आर वक्ताके प्रमाण पाबि रहलहुँ हेँ। जहाँ तेसर अध्यायमे हमरा सब प्रवेश करब तहन ओतऽ देखब जे प्रभु यीशु मसीहमे हमरा सभक स्थिति कतेक मजबूत भेल जा रहल अछि। तथापि हमरा सब एहि बातक अभिव्यक्तिके नहि बुझैत छी। एहन कोनो गप नहि, मुदा एहि बातक अभिव्यक्तिके कारणे हमरा सब आजुक दिन दोसर अध्यायके जाय अध्ययनमे लागल छी। एहिठाम हमरा लोकनि देख रहल छी कि हमरा सभक बनावट कोन तरहक रहबाक चाही। अध्ययनक समाप्त कऽ रहलहुँ हेँ से बात नहि, मुदा हमरा सब देखैत छी कि पवित्र पोथी बाइबिलक अध्ययन कहियो जिंदगीमे समाप्त नहि भऽ सकैत छै, किएक तऽ ई परमेश्वरक अमृतवाणी थिक आर एहि अमृतवाणीमे हमरा सब हुनक महानतम बातक सीखैत छी। किएक तऽ प्रभु यीशु मसीह स्वयं कोनाक पाथरक संज्ञा पौने छथि। ध्यान दियौक, किएक तऽ प्रभु यीशु मसीह स्वयं कोनाक पाथरक संज्ञा पौने छथि। ओ कोनाक पाथर थिकाह आ एहि पाथर पर एहिठाम हमरा लोकनि देखै छी कि कलीसियाक नेव राखल गेल अछि। तैँ अहाँ बाजि सकैत छी कि कलीसियाके मालिक, कलीसियाके दुल्हा स्वयं प्रभु यीशु मसीह छथि। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि संत पौलुस एहि कथाक्रममे बड नीकसँ स्पष्ट कऽ दैत छथि आर दोसर कोनो नेव मनुख नहि राखि सकैत छथिन, अर्थात कलीसियाक नेव मनुख नहि राखि सकैत छथि। जाहि नेवके प्रभु यीशु मसीह राखने छथि वही नेव पर हमरा सब गोटेक चलबाक अछि। दोसर कुरिन्थियोक पोथी तकर 3 अध्याय आ तकर 11 पदमे एहि बातक बतायल गेल अछि। पतरस एहि तरह वक्तव्य दैत छथिन, जहन ओ जे धरैत जाइत रहैत ते जेहन छलाह तहन ओ जे स्थिर रहतात तहन ओ और तेजोमय की नहि भऽ सकैत छथि। एहि तरह एहि बातक अहाँ सत्यापन कऽ सकैत छी दोसर कुरिन्थियोक पोथी तकर 3 अध्याय आ तकर 11 पदमे। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि पिता स्वयं एहि बातक परीक्षण कऽ रहल छथि कि मनुखके कोना कऽ सम्हरि कऽ एहि जिंदगीमे रहबाक अछि आर कोना कऽ पत्थर प्रभु यीशु मसीह स्वयं थिकाह। तहन जे केओ हुनका संगे ठाढ़ छथि ओ हुनक दयालुताके पात्र भऽ जेताह, किएक तऽ कृपालु संकटक कालमे अति सहजसँ भेटऽवला, मनोके स्थिर राखऽवला, मनोके तेजोमय करऽवला, मनोके शान्ति दिअवला, जिंदगीमे तमाम प्रकारक शान्ति प्रदान करऽवला वएह छथि बा स्थिरतामे वह निवास करैत छथिन। अर्थात वह कोनाके पाथर चट्टान बनि कऽ कलीसियाके स्थापना करैत छथिन। एहि तरह एहिठाम संत पौलुस ओहि बातक स्पष्ट करैत छथि कि कोनाक पाथर स्वयं प्रभु यीशु मसीह थिकाह, तेँ हुनका छोड़ि कऽ आ दोसर केओ एहन नहि भऽ सकैत छथि जे ओ कलीसियाक नेव बनि कऽ प्रभुसँ आगाँ चलि जाइक। पहिल पत्रसक पोथी तकर दोसर अध्याय 6 पदसँ लऽ कऽ 8 पद धरि एहि विषय वस्तुक ऊपर प्रकाश डालल गेल छैक। आ जे बात एहिठाम ध्यान देबाक योग अछि ओ अछि जे प्रभु यीशु मसीह कोनाक पाथर थिकाह आ तेँ ओ बुझि गेल छलाह जे प्रभु की बाजि रहल छथि। मत्तीक रचल सुसमाचार तकर 16 अध्याय आ तकर 18 पदमे एहि बातक अभिव्यक्ति बड स्पष्टताके साथ मिलैत अछि। जँ अहाँक लग पवित्र पोथी बाइबिल अछि तऽ एहि बातक अहाँ बड नीकसँ देख सकैत छी। इएह बात हमरा सब सेहो अपना रीतिसँ नहि मुदा परमेश्वरक ज्ञानसँ बुझि सकैत छी। हम सेहो अहाँसँ बाजैत छी जे अहाँ पतरस थिकहुँ हेँ आ एहि चट्टान पर अपन कलीसियाके बनायब आ अपन लोकक फाटक और ऊपर तकरा ऊपर अहाँ प्रबल नहि होइत। एहिठाम ओ बता रहल छथिन कि अहाँ एहि पाथरक ऊपर कलीसियाके बनायब, हम एहि चट्टान पर अपन कलीसियाके बनायब आ अधलोकक फाटक ओकरा ऊपर प्रबल नहि हेतैक। एहि बातक अहाँ देख सकैत छी 16 अध्याय के 18 पदमे आर पोथी भेल मत्तीक रचल सुसमाचार। एहिठाम प्रभु यीशु मसीह अपना लेल आ अपन विषयमे कथा कऽ रहल छथि। ई पाथर वा चट्टान तऽ वएह थिकाह जिनका ऊपर कलीसियाक निर्माण, कलीसियाक नेव देवल गेल छैक। कलीसियाक निर्माण भेल अछि प्रेरित और भविष्यवक्ता के गुण सँ नहि, मुदा परमेश्वरक कृपा, परमेश्वरक अनुग्रह आ परमेश्वरक करुणाक कारणे। तेँ भविष्यवक्तागण सभ परमेश्वरक कलीसियाक नेव राखैत छथिन। आ प्रभु यीशु मसीह कोनाक मुख्य पाथर थिकाह ई बात हमरा लोकनि बुझि रहल छी। तेँ ओ कहैत छथि कि प्रभु यीशु मसीह कोना के पाथर थिकाह, कोना के चट्टान थिकाह, हुनके ऊपर कलीसियाक नेव राखल गेल छैक। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि बनावट कलीसिया के कोना के अछि। स्वयं प्रभु यीशु मसीह कलीसिया के कोना के पाथर छथि, अर्थात कलीसिया के नेव प्रभु यीशु मसीह के ऊपर राखल गेल छनि। तहन केओ ई नहि बाजि सकैत छथि कि बिनु प्रभुके केओ ओतऽ जाकऽ एहि बातक कऽ सकैत छथि। यीशुमे समस्त रचना एक्के सङ्गे मिलकऽ प्रभुमे एकटा पवित्र मन्दिर बनाबैत जाइत अछि। ओहिमे अहूँ आत्माक द्वारा परमेश्वरक निवास स्थान होयबाक लेल एक्के सङ्गे बनायल जाइत छी। इफिसियोक पोथी तकर 2 अध्याय 21 आर 22 पदमे एहि बातक अहाँ देखलहुँ हेँ। जँ अहाँक लग पवित्र पोथी बाइबिल अछि तऽ हमरा सङ्गे अहाँ देखियौक। हम अहाँक लेल एहि बातक पढ़ि रहल छी। यीशुमे समस्त रचना एक्के सङ्गे मिलकऽ प्रभुमे एकटा पवित्र मन्दिर बनाबैत अछि। ओहिमे अहूँ आत्माक द्वारा परमेश्वरक निवास स्थान होयबाक लेल एक्के सङ्गे बनाओल जाइत छी। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि पुरान नेमक मन्दिर निर्माणक कला स्पष्ट जकाँ हमरा लोकनि देखलहुँ हेँ, मुदा नवा नेमक कालमे मन्दिर निर्माणक कला कोना कऽ हेतैक तकरा विषयमे एहिठाम बतायल गेल अछि। पुरना नेममे हमरा सब देखलहुँ हेँ कि जहन सुलेमान पिता परमेश्वरके मन्दिरक निर्माण करौलथि तऽ हुनका निर्माणमे कतेक बुद्धि लगाबऽ पड़ल रहनि, अर्थात हुनक पिता दाऊद एहि बातक बहुत पहिनहिए इंतजाम कऽ देने रहथि कि पिता परमेश्वरक मन्दिर कतऽ बनतैक आ कोनाक बनतैक। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि नवा नियमक कालमे एहि बातक बड सरल कयल देबल गेलैक जाहिसँ जे केओ प्रभुक ऊपर विश्वास राखैत छथि ओ प्रभु यीशु मसीहके कलीसियाक कोनाक पाथर बना कऽ कलीसियाक निर्माण कऽ सकैत छथिन। पुरना नियमक कालमे मन्दिर निर्माणक कला बड स्पष्ट नहि छल, किएक तऽ ओहि कालमे परमेश्वरक महिमा जाबे धरि हुनका सभक सन्मुखमे स्पष्ट नहि होइत रहनि। ओहि कालमे पिता परमेश्वर अपन भविष्यवक्ताक द्वारा कथा करै छलखिन जे कोना कऽ मन्दिर निर्माण हेतैक। तहन हमरा लोकनि जानैत छी कि जहन यरूशलेममे पिताक मन्दिर बनल रहैक तहन हुनका सभक कतेक बातक ध्यान राखऽ पड़ल रहनि। मुदा ओहि कालक निर्माणमे आर आजुक कलीसियाक निर्माणमे बड अन्तर थिक, किएक तऽ ओहि कालक जे निर्माण कला छल ओहिमे एकटा इएह भेद रहैक। मुदा आजुक दिन प्रभु यीशु मसीह आबि कऽ ओहि भेदक समाप्त कऽ देलखिन। अखन मन्दिरक निर्माण प्रभु यीशु मसीहके रूपमे होइत अछि, अर्थात प्रभु यीशु मसीहके नेव पर कलीसियाके निर्माण होइत अछि। जे बात एहिठाम स्पष्ट भेल अछि, कतऽ अहाँ बुझि सकैत छी जे पौलुस एहि बातक हुनका सबके बता रहल छथि कि अहूँ सब पिताके कलीसियाके निर्माण कऽ सकैत छी, किएक तऽ अब अहूँ सब गैर नहि रहलहुँ हेँ, अब अहूँ सब हमर अपन भऽ गेलहुँ, पिताके अर्थात पिता परमेश्वरके परिवारके सदस्य भऽ गेलहुँ हेँ। एहिठाम साधु पौलुस एहिठाम एहि कथाके स्पष्ट कऽ दैत छथि जे प्रत्येक मनुख मन्दिरक निर्माणक कलामे आर अपन भागीदारीमे आबि सकैत छथि। अर्थात सब केओ, जतेक लोक छथि, जे केओ प्रभु यीशु मसीहके अपन उद्धार कर्ताक रूपमे ग्रहण कऽ चुकने छथि, ओ कलीसियाक निर्माणक कलामे भागीदारी दऽ सकैत छथिन, अर्थात निर्माण कराबऽमे अपन हाथ बढ़ा सकैत छथि। एहिठाम संत पौलुस अपन बातक एहि रीतिसँ बताबैत छथि। पहिल पत्रसक पोथी तकर 2 अध्याय आ तकर 5 पदमे सेहो एहि बातक ऊपर बखान कयल गेल छैक। अहाँ अपनो जीवित पाथरक जकाँ आत्मिक बाड़ीक बनाबैत जाइत छी, जाहिसँ याचकक पवित्र समाज बनि कऽ एहन आत्मिक बलिक बालजैक चढ़ाउ जे यीशु मसीहक द्वारा परमेश्वरक ग्रहण होइके। एहि बातक अहाँ देख सकैत छी पहिल पत्रसक पोथी 2 अध्याय के 5 पद में। जँ अहाँक लग पवित्र पोथी अछि तऽ हमरा संगे खोलियौ आ देखियौक। पहिल पत्रसक पोथी 2 अध्याय आ तकर 5 पद एहि तरह ओतऽ लिखल गेल छैक, अहाँ अपनो जीवित पाथरक जकाँ आत्मिक बाड़ीक बनाबैत जाइत छी, जाहिसँ याचकक पवित्र समाज बनि कऽ एहन आत्मिक बलिक करैक चढ़ौ जे यीशु मसीहक द्वारा परमेश्वरक ग्रहण होइके। पौलुस ओहि आत्मिक कलीसियाक निर्माणक कथा कऽ रहल छथि जे निर्माणक प्रक्रियामे लागल रहथि, किएक तऽ पौलुसक मत इएह रहनि कि परमेश्वरक मन्दिर जतेक बनतेक ओतेक नीक रहतेक, किएक तऽ लोक अपन अपन आत्मिक जिनगीमे प्रगाढ़ होइत जेताह आओर हुनका सभक आत्मिक जिनगी मजबूत भेल जेतनि। तहन नष्ट करबाक जरूरत नहि अछि। हमरा सब बहुत बेर अपन अपन जिनगीके नष्ट स्वयं कऽ दैत छी, तेँ एहिठाम संत पौलुस हमरा सबके सावधान कऽ रहल छथि कि जे जिनगी पिताक दिससँ अहाँके भेटल अछि तकरा अहाँ नष्ट नहि करियौक, किएक तऽ हमरा सब अनेरे बहुत किछु कऽ कऽ अपन अपन जिनगीके नष्ट करैत रहैत छी। आ एहि मन्दिरक निर्माणमे जे काल लागतैक, जे समय लागतैक, ओहिमे रहि कऽ अहाँ परमेश्वरक महिमाके देख सकैत छी। मन्दिर निर्माणमे ओहि कालमे 40 बरख लागल रहनि। हमर प्रभु यीशु मसीहके कालसँ कनेक पहिनेसँ लागल छलैक। आ एहि मन्दिरक हमरा लोकनि जानैत छी कि ए डी 70 मे विनष्ट कयल गेल रहैक आ ओ अखनो धरि पूर्ति नहि कयल गेल छनि, अर्थात एखनो धरि ओहि मन्दिरक निर्माणक बात पूर्ण नहि भेल छैक। एहि तरहक बात हमरा सब इतिहासक पृष्ठभूमिसँ देखैत छी आ कलीसिया अखन निर्माणक प्रक्रियामे अछि आ रोज इएह काज हमरा सब गोटेके करबाक अछि। हमरा सब जहन स्वयंके पवित्र कऽ लेबैक आ दोसरोके पवित्र करबाके प्रयास करबैक, किएक तऽ जँ पिताके प्रेम अहाँमे रहत वा हमरामे रहत तऽ हमरा सब दोसरोके पवित्र कऽ सकैत छी। अर्थात एकटा पवित्र मन्दिरक निर्माणक आवश्यकता अछि। ध्यान दियौक, अर्थात एकटा पवित्र निर्माणके आवश्यकता अछि। कोन बातके? तऽ पवित्र मन्दिरके। आ इएह बात एहिठाम हमरा लोकनि देखैत छी जे सपना जकाँ नहि मुदा वास्तविकतामे अछि। जँ अहाँ वास्तविकतामे जिनगी बिता रहल छी तहन अहाँ प्रभुके कलीसियामे निर्माणक काज कऽ सकैत छी। आ एहि मन्दिरक निर्माण प्रभु यीशु मसीह कऽ रहल छथि वा हुनक इएह इच्छा छनि कि हमर लोक निर्माण कलामे माहिर भऽ जाइक। आ इएह बात एहिठाम हमरा लोकनि सत्यापित कऽ दैत छी जे मन्दिरक निर्माणक काज, कलीसियाक निर्माणक काज एखनो चलि रहल अछि। अर्थात जतेक लोक प्रभु यीशु मसीहमे आबि रहल छथि, हुनका ग्रहण कऽ रहल छथि, तऽ प्रभुके कलिसियाके निर्माण एहि रीतिसँ रोज दिन ब दिन भऽ रहल अछि। पहिल कुरन्तियोक पोथी तकर 12 अध्याय आ तकर 13 पदमे एहि तरहके मन्दिरक निर्माणक कथाके बतायल गेल अछि। हमरा सब देखलहुँ हेँ पहिल कुरन्तियोक पोथीके अध्ययन कऽ चुकने छी, मुदा अहाँके स्मरणार्थ हम बता रहलहुँ हेँ कि अहाँ देख लेब एक बेर आर। पहिल कुरन्तियोक पोथी 12 अध्याय आ तकर 13 पद। जेनाकि सुलेमानक कालमे मन्दिरक निर्माण बिनु कोनो तरहक आवाजक भेनाइए कयल गेल छलैक, पवित्र आत्मा प्रभुक कलीसियाक निर्माणक काजमे लागल छथि। यैह बात ओहि कालमे आओर आजुक कालमे अन्तर थिक। ओहि कालमे दर्शनक द्वारा, भविष्यवक्ताक द्वारा ओ राजासँ कथा कयलथि आर मन्दिरक निर्माण भेलैक। आजुक दिनमे पवित्र आत्मा, परमेश्वरक पवित्र आत्मा ई काज कऽ रहल छथि कि मनुख जाति परमेश्वरक कलीसियाके निर्माण करैके। यैह सद्बुद्धि हुनका जिनगीमे आबनि आ एहि सद्बुद्धिके कारणे मनुख अपन जिनगीके पवित्र कयने जाइक। एहिठाम एहि बातक बतायल गेल अछि। आ आत्मामे प्रभुक कलीसियाक निर्माण होइत छल आ तकरा अहाँ हुअ दियौक, तकरा अहाँ रोकैके प्रयास नहि करियौक, किएक तऽ ई प्रभुक काज चलि रहल छैक। प्रभुक कलीसियाक निर्माण अहूँसँ सम्भव अछि, अहूँ कऽ सकलहुँ हेँ, जँ अहाँ प्रभु यीशु मसीहके अपन उद्धारकर्ताक रूपमे ग्रहण कऽ चुकने छी। आ जँ एहि तरहक हृदयमे अहूँक अन्दरमे जँ एहि तरहक भाव अछि तऽ ई काजक अहूँ कऽ सकैत छी बड्ड नीक रीतिसँ, बड्ड सफलताक साथ। इएह बात आजुक परिप्रेक्ष्यमे सेहो हमरा सब गोटेके बुझबाक अछि। कलीसिया प्रभु यीशु मसीहक देही अछि। रोमियोक पोथी तकर 8 अध्याय आ तकर 9 पदमे एहि बातक बखान मिलैत अछि। आ जँ परमेश्वरक आत्मा अहाँमे निवास करैत अछि तऽ अहाँ आब देहीक देशमे छी, अर्थात आत्मिक दशामे छी। अहाँ जँ कोनोमे एहि बातक संज्ञा भेटैत अछि, गुण भेटैत अछि, लक्षण भेटैत अछि, तऽ मसीहक आत्मा नहि अछि, तऽ मसीहक लोक नहि छथि। एहि तरह ओहिठाम स्पष्ट कऽ दैत छथि कि जँ मसीहक आत्मा अहाँक अन्दरमे काज कऽ रहल अछि तऽ अहाँ मसीहक कलीसियाक निर्माण कऽ सकलहुँ हेँ। रोमियोक पोथी तकर 8 अध्याय तकर 9 पदमे एहि बातक बतायल गेल अछि। अहाँ पढ़ि कऽ सत्यापन कऽ सकलहुँ हेँ। कलीसियाक निर्माणक उद्देश्य मन्दिर बनाबयसँ खाली नहि अछि, मुदा अहाँक जिनगी रूपी मन्दिरक पवित्र करबासँ अछि। जँ अहाँक जिनगी रूपी मन्दिर अखन धरि पवित्र नहि भेल अछि, तहन अहाँ परमेश्वरक कलीसियाक निर्माण नहि कऽ सकलहुँ हेँ। यैह बात आजुक सन्दर्भमे हमरा लोकनि देखैत छी जे विश्वासी सबके सिखबाक छनि, हमरो सिखबाक अछि कि परमेश्वरक कलीसियाक निर्माण हमरा लोकनि कोना कऽ सकैत छी आ तकरा कोना कऽ पसारि सकैत छी। तथापि मनुख एहि बातक नहि बुझैत छथि। आब परमेश्वर अपन पवित्र मन्दिरमे छथि, मुदा परमेश्वर अहाँक आराधनाक प्रक्रियामे सम्मिलित होइत छथि। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि कतेक आदर प्रभु यीशु मसीह अहाँके देलनि। आब हमरा एहिठाम विदा दिअ, किएक तऽ अहाँसँ विदा होइके हमर काल भऽ गेल अछि। जेना अहाँ सब हमरा एहिठाम पाती लिखैत रहैत छी, लिखैत रहब, बिसरायब नहि। यीशुक नेह अहाँक जिनगीमे बनल रहैक। आमीन। हमरा विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध भेल अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँके नजीक बाइबलसँ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन पर जरूर सम्पर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके एकटा सुखद आनन्दित दिन प्रदान करैत।